नमहर ई अहाँ की बाजै छी का आय ई भरला पबनी में जे है हमरा सम्हारे वाला कोई नहीं है आय अहाँके सासु रहै छलै तऽ बेचारी सब किछु कऽ लै छलै आ इएह पबनी के चलते खास कऽ कऽ अपना बेटीके हम रखने छी। की करिए बाबूजी, की करिए, हमरो घर में तो कोई करनाहार नहीं कर ना, आ माय तऽ ताहि अहाँके दुआरे हेबे हम करे। मजबूरे हम एलिए। तऽ फेर अहाँके माय कतऽ है? आय माय के मन खराब है का, 2 दिन से बिस्तर जे पकड़ने है से उठे के होश नहीं है का। नहीं नहीं, एहन बात नहीं भेल भाई, पबनी रिहा दियौ, सामा खेल के एके बेर जेतै। पूर्णिमा के कहलिए मना करने छलियै बाबू और रहते 2-4 दिन और रह जैते, अपन पाबनि कऽ के जैते। हाँ। से चलि गेलै, परसुए खुना गेलै, परसुए खुना। कहाँ कहाँ? बीकानेर गेलै बाबूजी, की कहू। बीकानेर अखनी किया गेलै? ओ ठकुआ खा के न जैतै। हम्म? नहीं, मालिक फोन केलकै ओतऽ से बैगन में, बुझलियै बाबूजी? हाँ हाँ। बैगन जे रोपने है गन गाछ बैगन के, ओहिमे घास भऽ गेलै। दुभी, दुभी भऽ गेल। हाँ, उएह दुभी वाला उ सब भऽ गेलै, तऽ कहलकै कि कमाने के लिए आ जाइए। ओ तऽ ओकरा मना कऽ नहि सकै छलै जे पबनी के बाद हम ठकुआ खा के आयब तब जाके जे दुभी कमेबै बैगन में के? आँय? आब मना कऽ दैतै तऽ नौकरी चलि जेतै ना, नौकरियो छूटि जेतै। अब कहियौ कि हमर अब बीकानेर में से कोबी फूटे है, तऽ आब कोबी फूटे है तऽ काटतै ना ओकरा। कोबी फूटे है? हाँ। आइयो एतऽ देखै छियै कोबी के भाव जे है 100 रुपये, 125 रुपये बिक रहलै हन। ए बीकानेर में की कहू बाबूजी, 60 रुपये कोबी ढरमाने बिकाइत रहे एकर। 60 रुपये? हाँ। ये। तऽ 5 किलो किया ने कहै छै बाबूजी के नेने अबै लए? बाबू छोड़ ना उ बात सब। आँय? अपने नीक जब गिरे लगतै ना तऽ सस्ता भऽ जेतै साग सब्जी, अभी ना महंगाई है। हाँ। तैयार भऽ जाउ ने, जल्दी चलू ने, आहा। सबेर सकाल चलू। केहन बात कहै छी बाबू, नहि जायत अखन, पूरा पबनी देखै छै सामान सब पसरल है, तैयारी ओकरे भऽ रहल केना छलै। हमर बाबू ओरियतै पोरियतै? हाँ। अहाँके तऽ काकियो सब कऽ दैया, अहाँके तऽ माय अभी ने तबियत खराब है, छठि के अभी 2-3 दिन टाइम है, तऽ ताले तबियत ठीक नहि भऽ जेतै? काकी से तरसुए खुना झगड़ा एहन भेलै से टोका चाली नहि, टोका झगड़ा चाली भऽ नहि, गेलै? बड्ड झगड़ा भेल। बड्ड खराब है हमर सास, बुझलू, बिना मतलब के सबके गारि पढ़ैत रहै ई छै। सब बात छोड़ू, देखू दोसरा के बात हमरा नहीं सुनाउ, अखनी पबनी के समय है, हम अखनी बेटी के विदा नहीं बाबूजी, हे हाथ जोड़ के कहै छियै, जाय देथिन। मजबूरी किया नहीं अहाँ नहीं, नहीं, बुझै नहीं, छियै? आँय? अरे हमरो मजबूरी है ना, ताहि दुआरे बाबू हे। बे देखियौ, हे, हे अकेला कान जोड़ै आदमी छियै। की करतै एहिमे? आँय कहियौ, अगिला बेर से होतै तऽ हम दोसरा आदमी के दऽ देबै पबनी, बुझलियै? आ नहि तऽ सौंपि देबै हम छठि मैया के, लेकिन एहि बेर रहै दियौ, बुझलियै? नहीं एहि बेर बाबू, रहै दियौ। नहीं, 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 नहीं। को बाबू, ई बुढ़िया होते चढ़ा बढ़ा के भेजनी, बुझलू? हाँ। ई सबटा काम बुढ़िया की है, बुढ़िया होते चढ़ा बढ़ा के भेजनी कि लऽ आ ओकरा बोला के हुआं से काम करे से इच्छा न रहे ना। अगर हम नहीं जबो ना तऽ तेहन बुढ़िया से छोड़ियो देते, देखै छु नहीं लेबे अबैत रहैया जल्दी। ये की बतियाइ छी, जल्दी चलू ना। नहीं ठीक है तऽ कहै छै तू, लेकिन हमरा तऽ तोरा छोड़ के नहीं जाए। ओहिना बेटी पराया धन होइ है। नहीं बाबू, एना नहीं बाज। क्या कहलियै तोरा हम रोकबो? सुनो ना बाबू, जे के मन होतै चलि जो। बाबू कानै छी किया? बाबू सुनो ना, चल तू हमरा ए, हियाँ। सुनै छी। चल पबनी में रही है, तकर बाद चलि अइहे, चलबा? बता छै एतऽ के करतै छठि मैया के चल ना, पूजा? हुए कऽ लेबै, कहीं पर हम रौना माई के हाथ नाम से हाथ उठा लेबै। ओतऽ तोहर साउस के भेलौ पबनी, आ एतऽ हमर बुढ़िया के पबनी भेलै, ओकरा हम केना छोड़ि कऽ चलि जेबै? बाबू। बाबूजी। हमर ननद करे अबै छै हमरा हियाँ छठि। बाबूजी। जो तोरा जाय के मन हौ तऽ जो, हे। हम अपने से ठकुआ जे केओ नहीं तऽ ठोकि कऽ छानि लेबै हे, तेल में। गुस्सा नहीं होइयो बाबूजी, नहीं, गुस्सा नहीं, नहीं होइयो। जाओ, मजबूरी नहीं बुझतै जे दामाद, बुझलियै कि नहीं? हुनका से हम की अर्जी करबै? है जो गे जो, जो जाय के मन हौ हे, तऽ। बाबूजी गुस्सा नहीं करियो। गुस्सा केना नहीं करू? आ एहन तकलीफ में यहाँ नहीं साथ देबै तऽ कहिया देबै? अरे आँय? की करिए, हम तो घर में मजबूरी है ना, हमरो घर में पाबै नहीं कर, आ हमरो घर में सब रंग के केते, अहाँ तऽ बुझिते छियै छठि पाबनिमे की सब बने नहि बने, अहाँ तऽ बुझबो करै छियै। हमर माय तऽ अखन बेमार पड़ल है कर, आ हमरा तऽ कुछ हैत नहि कयल, ओरियालो नहि हैत, ताहि दुआरे जोना तऽ की सोचलहुँ। सोचै के तैयारी होई ना? कथी तैयारी होबै? कोन हम खुशी से जाइ छी से हम तैयारी होबै? हम एनते चलि जेबै। मना करै जल्दी छियै ना, मना जल्दी नहि तऽ तैयारी मना हो, नहि होइए तऽ। कपड़ा सब लैए लेब। चलू। अब हमरा लग क्या करिया, क्या करिया तू रहबी? भऽ गेलै, जहाँ तैयार तोहर छियै? घर हौ दुआर हौ तहाँ न जेबे। बाबू अच्छा से रहिया और खाना पीना तो सही पर टाइम पर जा जा जा। बाबू। सहोदरी। बाबू किया कानै छी? ये हमारा छोड़ के चलल जाइ छै। बाबू। घर में के ना रहबै गे। नहीं बाबू। बुधनी के बेटी आ। बाबूजी। बाबू। बाबूजी नहीं नहीं कर। हम आवत जाइत रहबो। गे ठकुआ तऽ छानि लेबै, लेकिन भुसवा केना के हम बनेबै गे? बाबू सुनो ना। ओहिमे खूब कम मर्दन दिए पड़ै है। बाबू सुनो ना, जे नहीं बनतो से हम बना के आधा माधा ते पठा देबो। नहीं कहना नहीं के जा कर रही है। जो जो काकी के कहि के हम बनवा लेबै। चलो। जो। बाबूजी गोर लागै छी। खुशी रहू, कोनो तरह के दिक्कत नहि होय के चाही पबनी में हमरा बेटी के, बुझली? नहीं नहीं बाबू। केरा के जे है एगो हथे लऽ लेब अहाँ हुंडे हुंडी। ठीक है। बुझली? ठीक। बाजार में। ठीक से ठीक है रहिए। बाबू। चलो। जाओ, केला भेलै, तब नेमो भेलै, सेब भेलै, सबटा जे है यहाँ जे है अधिक कऽ के खरीद लेबै। निक जगह खाना पीना खइह, अच्छा से रहिह, हम ठीक फोन है। करत रहबो। जो। चल चल नोनी, हम बैठबै साइकिल पर। नहीं पैसा ना। रोड पर चलो, रोड पर चलो।